चढ़ि गेला। एतनी टा के पौर किसन के छी कि नहि छी, आ हमरा कान न आँखि के पानी नहि सूखल है। तो चलबे कि टांग के लऽ जियौ? के टांग के लऽ जायत? हम सब। यदि टांग के लऽ जाबे तऽ सुनि ले खबरदार, हमरा बेटी के गायब करऽ में, किडनैप करऽ में तोरा सम्य गोरा के हाथ हो। चट दबर हम पुलिसवा के फोन करबै आ हथकड़ी लगा देबो, हथकड़ी। गिमाई गिमाई ओतने नहीं, कथी कही बुढ़िया, हमरा नाम पर 10टा बकरी का दे, हम मलकाइन बन कर रहब। कहू तो भैया उचित बात है? उ ओकर घर है, ओकर बेटी के ही ससुराल है। बुढ़िया के हरपा वाला आदत नहीं छुटले, वन्नी दशा कली त अब यन्नी आबि के जमबै। ये हम त कहियो कहलिए बुढ़िया के उल्टा लटका दियो चारी ने आ बेल्ट ल के पीटू, त अहाँ बात नहीं बुझै छी। ऐसे अगाड़ी बढ़ ना, पिटला से समझे वाला है। ल जाओ बौआ सब है, ल जाओ भैया, ल जाओ ओकरा तो से ल जाओ, हमरा मुक्ति द दियो, हम बड़ परेशान छी, ल जाओ ना। बौआ कनिया सही बात कहै छलियै कि भैया चलो ओकरा आनै छी, नहीं तो ओहो बेइज्जती होती करबबैत। गे माय गे, पूरा टोला पड़ोस में हल्ला बवाली करे है, ओकरा ल जाई, ओकरा ल जाई, चारिटा बात बजै की कहै छियै। बान्हि के एकरा ने राखि दै छै। कुत्ता है बान्हि के रखबै, यहाँ के दिमाग है कि कथी है ये? कुत्ता है। ई तऽ सनै गेल है 3-4 दिन से, दिमागे नहीं। दीदी अभी उ खुसै गेल है कनिका। तऽ बौआ ओहि दिन जे तोरा रह कनिया फोन केने तऽ कैला कहलो जाइए नहीं माई? ए बुढ़िया काते में छलै, पुलिस के धमकी दै छलै, कहब तऽ पुलिस में पकड़ा देबै, तऽ कथी कहतियै? देखलिए भैया बुढ़िया कोन कसर नहीं छोड़ने है। हाँ भैया बुढ़िया तो इहो गांव में हेतै सकते ढिंढोरा पीट देने। बाप रे बा माई ऐ, ई कोन ई भिखमंगा भिखमंगी एहि घर में आयल है? खबरदार एको गो कुछो नहीं एखने सटा दे, कुछो नहीं लऽ के जेती। ये कुछो लिए नहीं अलिए, तोरा लिए अयलू हँ। हमरा ले वाला कैला एले हा? आँय तो कैला ई छोड़ दियो बदनामी फैला वाला। हमरा बेटी के घर पहले से लाज न लगलो निर्लज्जिया छोटी बाऊ। हे मुंह संभाल के बात करू बुझलिए मम्मी जी, कनको लाज शरम नहीं है यहाँ के, लाज शरम धो के पी गेल छिए। आँय गांव में ओते घिनेबे कैला यो लाज के घिनबे छिए, लाज शरम धो के पी गेल छिए। अतबो लाज है ना, आँख में पानी है तो चलू संगे अभी। बाप रे बा बड़े बेख अहाँ के चढ़ि गेला, एतनी टा के पौर किसन के छी कि नहि छी, आ हमरा कान न आँखि के पानी नहि सूखल है। तो चलबे कि टांग के लऽ जियौ? के टांग के लऽ जायत? हम सब। यदि टांग के लऽ जाबे तऽ सुनि ले खबरदार, हमरा बेटी के गायब करऽ में, किडनैप करऽ में तोरा सम्य गोरा के हाथ हो। चट दबर हम पुलिसवा के फोन करबै आ हथकड़ी लगा देबो, हथकड़ी। गिमाई गिमाई ये एहिमे हमरा सबके हाथ केना होतै, हमरा सब पतो ना है। कतऽ गेलो तोहर बेटी नहीं गेल से हमरा सबके की था? तऽ की था तब कैला एले हा? हाँ? तोरा लै ला एलियो। एहि के मतलब बुझि गेलियो तोरा सबके साजिश हमरा बेटी के गायब करबा में। ये अभी अबै है जाइ छै पुलिसवा के कहला। माय चुप ना। गिमाई ये बुढ़िया सही बात कहे, ढाई लो लो कते दिन से गायब है, हमनी ने पुलिस के बजा देते नहीं तो सब कोई के पकड़ा दे। चलो ये सब चुपे चापे चलबै। अंशु अभी चलू इनसे, बुढ़िया के बाद में देख लेबे, पहले अभी जान बचाओ इनसे भागू। ए खबरदार, जब तक हमर बेटी नहीं भेटतौ तब तक सब गोरे ठकुरान के घर में रह। ककर खेती ककर गाय कोने पाप में रोमा जाय। दीदी कथी भेलो गाय? कथी भेलै बुआ? कथी भेलै कथी भेलै? दीदी दीदी शक लागले हमरा, शक मर जाए बाप, हमरा निकलो पड़त। ये बुढ़िया हमरा मार दीदी के मार देता। चुप, कुछ नहीं बोल। ठकुराइन है, बहुते हिम्मत है, सब परिवार के ई देख लेती, खियती पियती, बुझलिए? आइ 10 किलो माछ मंगेने है ठकुराइन, सब प्राणी बैठ कऽ खो, आ जाबत हमर बेटी नहीं भेटतौ सब गोटे अही ठमन बैठल रह। की ठकुराइन कैसा लगा मेरा डायलॉग? बहन के हमरा पानी चढ़ा पर तो अस्पताल ल चल ना। बुझाया कहियो मछली नहीं खैले या ना खाए लागी सब रुकल। खाइ गे। माई सुन ना, ये रही कथी करबै, अपनो घर द्वार है ना। हाँ चल ओतै तोरा खस्सी के मांस खेबे कि मछली खेबे कि मुर्गा के मांस खेबे सब। पुलिस के बजबिया तोरा सबके चक्कर में बेचारी ठकुराइन ओते खर्चालू खर्चा करऽ वाला राज चलबा वाला हाँ। वो जेल में चक्की पिसतै कैला? हमरा बारे में कते सोचे छी अहाँ ना? हाँ, हाँ। अहाँ एते सोच के अहाँ चलि जेबै तऽ एते हमरा नहि करऽ पड़तै, चलि जाउ हमरा केहन के चलि जाओ, केहन के चलि जाओ। अखने हम हल्ला करियै। नहीं नहीं नहीं, हल्ला करे के कोनो जरूरी नहीं। हमर बेटी गायब भेलै तोरा सबके दिमाग से। हमर बेटी के ला बस भऽ गेलै, हम रास्ता नहीं पिलेबै, चलि जाइत रहब। कतऽ से लाउ, कतऽ से जन्मा के दऽ दिए, जन्मा के दऽ दिए। गई दे पोसे पाला में हमरा 16-17 बरस लागत तब फिर बियाह कराब। हम नहीं होते झंझट लै छी, हमरा अपने जन्मल बच्ची बेटी चाही। फुलो बुआ अपना माय के बढ़िया के चिन्है छी, एक नंबर खत्म आदमी। ऐसे बच्चा के केटा उपाय है, तू सब घर में रह, हम पीफी सब जत्ता से होई ओका खोज के आना पड़ते ढीम के, नहीं तो ई परेशान कर भैया पुलिसो में गेल है हमर देवर, हमर देवर दिन रात एक के ओकरा खोजे है। कोन बिलुर में नुका गेले मूस जेका पता नहीं चलिए, पेट में नहीं गोरे है। हम सब नहीं खोजने है भाई। आय हमरा कोन शौक है ई काल के पाला में। आय हे, हमरा केना लगे है बुझाई ढाई लो नहीं उड़ उड़ के बियाह होती कर लेनु। के ये बात करो, यानी नजर में नजर नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई। यहन बात बजला दिल में ना मुक्का में छा मारबा मुंह भर गुस्सा उड़ा देब। हमर बेटी उड़हरतै हाँ, जे 10 लाख 20 लाख खा कर रह गेलै से उड़हर जतै नहीं उड़रा वाला, भले ही 10 लाख आरो खा लेतै, लेकिन एहन बात नहीं बाज। बेटी लाबा नहीं तो एहिठमन बढ़िया से पार्टी करै छी सब प्राणी एतै रह। जेकर बेटी रहते भागल से पार्टी करता है तो बेसी भगले तोरा टेंशन नहीं है हाँ? निकला जा कहीं का टेंशन नहीं है तोरा। टेंशन है, लेकिन हाँ? हमरा- ओ देखू तऽ ठाकुराइन अहाँ के सामने में एहन बात बजैया कि अहाँ भीख मंगने छी हाँ? अहाँ के औकात नहीं है जे सबके पेट पालबै। देखू तऽ केहन बात बजैया, निकला जा। गई ना नहीं हम पालबै के कथी खाइब से खाली कहू ना। मछली कही ना, माछ लाबि दियौ। हाँ अहूँ अहूँ वही में चेक बनेबै से खा ले। कैला नहीं खायब, एते बड़का बड़का है मुंगरी माछ रखने छी, सीधा एकटा पूरा लेबा मुँह में घुसार देब। हाँ हे, खायब माछ। बुझला ये ठाकुराइन के तेल के औकात नहीं है जे कांचे माछ मुंह में हुरेठ देतू। गई माँ, बुझला? ये यहाँ के अपने पोखरी हवे ना, यहाँ न गा ना। हाँ ए तो बेसी बजबे शांत भऽ कऽ रह जाय जो। सुनो ठाकुराइन जी आब यहाँ के कोनो टेंशन नहीं, अहाँ खर्चा करऽ वाला ई सब खाय वाला, अहाँ लगमे 4-4 गो नौकर भेल। गुस्सा कोन अपना दुनू गोरे कोनो बात नहीं। देखियो लोहा से लोहा टकराइ है तऽ आइगे बरी, ताहि दुआरे पिचा गेलियै हमहूँ मोटाइल अहूँ मोटाइल। देखियो आब अपना दुनू गोरा आराम करू, हाँ राज फरमाओ की की खायब की की ऑर्डर करू, बुझलियै? ए करिकिया उठ जाओ मसाला पिस गा जो। मसाला पीसा? हाँ छोटी बहू के लहसुन के थुरते तोहर बाऊ जो लहसुन थुरगा। हाँ तू न माई आई उठ जाओ मार बाऊ जो तेल लगा आगा। अच्छा ठीक है, अच्छा रहे जरना बिछ कर दही, ठकुराइन के घर में गाय से नहीं है दही गा। हमारे के मत करबी जा हम बैठल छी निकाल की बात। हाँ अहाँ तऽ ठकुराइन के बहिन छियै तऽ अहाँ के काम भेल हरिया इंस्पेक्टर के। आय हरिया इंस्पेक्टर केकरा कहै है माँ जी? नहीं बुझल है, हंडी बटुक माजा वाला के। खैले जो निकाल जो आर कनी केना कहू ठाकुराइन अहाँ के देखै छी ना तऽ आब हमरा बड़े माया लगैया। आब हमहूँ मलकाइन अहूँ मलकाइन दुनू आदमी मिलजुल कर रहू। कैले हमरा देख कऽ घुसकै छी ओनी। आ हम मालामाल होए वाला मलकाइन, हम कंगाल होए वाला मलकाइन। एतबे औकात रहे अहाँ के, फोन पर बड़े धमकी दिए हमरा। मैं तो भारी पड़ गेलै गे माय, गे कोन मुसीबत पड़ गेलै हमरा। नहीं कानू नहीं कानू, मलकिनी भऽ कऽ जे अहाँ जे कनबै तऽ नौकर चाकर कथी कहत, भीख मंगनी है। सुनू ठाकुराइन अपना सब यहिना 2 बरिस 4 बरिस ये रहू जाबत काल तक हमर बेटी नहीं भेटतै ताबत काल तक। आब देखियौ एकरा सबके नौकरी में लगाओ, हमर बात नहीं करतै तऽ अहाँ ऑर्डर दियौ छोटी बहू के एना कऽ मारू लात एना कऽ मारू लात आ काम कराओ। 2 बरिस 4 बरिस गे माय माय। हम केना, हम तऽ मालिक छी केना देह में भिड़बै। हे करी क्या देखी कथी भेलै। छोड़ू ना ओकरा सुतऽ दियौ ना माय। ये हाँ सरसों पीसियै कि धनिया? बाप कहियो पीस धनिया दे ने माछ ने हमरा नहीं मोरबा मुंह में चाट।